बड़ लेट भऽ गेलै। सालाके काम धंधा ओहोमे नहि। कहाँ छियै ये? आँय? की कहै छियै? बाप रे, ओहो काम छुटिए गेलै। कहली जे कनि खाना निकाल जल्दी। खाना? हाँ, लेट भऽ गेलै बहुते। लेकिन किया खाना काम पीना लगल छै से काम मिलल? आ काम नहि मिलत, माथा नहि ने खराब करियौ। खा पी के ओनाहिते थरिया फेकने रहै छै। तऽ हम फेकने छी से अहाँके की जाइए? काम करऽ जाइ छी कतौ कामे नहि मिलैए, आबि जाइ छी डोन दना सीधा घर। मतलब अहाँके बहस सुनै लाली हम कहै छी जल्दी खाना निकालू तऽ खाना जेबै। नहि छै, जे छलै से हम खा कऽ खतम कऽ देलियै, आब नहि है खाना। ई बोले के तरीका है अहाँके? जा तऽ की करे, अहाँ भरि ढीर खाइ छियै, घर में बैसल रहै हे छी, कोनो काम बोले के काज नहि तरीका करै नहि है ई। ढीर ढीर कोन कोन छी। नहि भाषा तऽ है नहि अहाँके? बाजियै, छोड़ि दिअ। हैं? नहि तऽ हिनका हम एको घर के काम काज करै छी या कतौ के जाके करै छी अहाँ काम काज? सब भरि जिंदगी हमर माइये बाप देतै पैसा कौड़ी खाइ लए अहाँके? कोशिश करै छी कि नहि करै छी अपन? हैं? कोशिश केला से नहि होइ छै। कतौ बढ़िया जगह जाके काम धंधा करियौ गन, तभियो गुजारा होत। हमर माय बाबू आब नहि देत अहाँके पैसा कौड़ी। तऽ काम के देत? अहाँके बाप देत हमरा खोज के? हे, हमर हैं? बाप आ माय पर नहि जाब, बुझलौ बाप कि माय पर नहि? नहि जाता। बोले के तरीका नहीं है अहाँके। ढीर भे ढीर, ई कोन बात तरीका है अहाँके? नहि तऽ हैं? केना बुझ, भरि ढीर खाइ छै तऽ इहे ने कहब, कथी कहब तऽ? फिर मारे लगब तभी, फिर तऽ- जो छै ओना करत अभी। हमरा बड़ा मारे ला अहाँ एलहुँ हन? कहै नहि छै खाना पीना नहि छै, जाउ एतऽ से। ई कोन बोले के तरीका? मतलब भिखारी छी कि भीख भीख मांगे रहलियै हन की? ई भीख मांगे हैं? की एबै हमरा ने भिखारी? बैठ के ना गेलै, बैठ के ना गेलै। ए, तऽ कहै छी बैठ के ना हाथ गेलै, नहि चलबै ले, से हाथ नहीं बुझियौ। चलबै ले। काम धंधा मतलब जाने छी हम कतौ से? हैं? टाटी वाला मारे कैला छै चाटी हमरा वाला तोरा मारै छै भोगिया नहि कथी तऽ फेर कथी गाल नहि देलक? मारे लगे बिंदु कहि दै छी, इएह दुआरे अहाँके परपित लेट जाय एखन। कोई बुझलियै ने? नहि किछु करे नहि छै, बिना मतलब के मारे ला दौड़ जाए हमेशा। मारे ला दौड़ जाए। अहाँ से कुछ कहली अभी हम? हम गे अभी आबिते छी, हम कहली ने काम के खोज में गेली हम, अहाँके कहली जे खाना दियौ, तऽ ई बोले के तरीका है अहाँके? नहि, रोज अहाँके कामे नहि खोज। मतलब अहाँ नहीं समझबे? हम कथी के समझबे? हाँ? मार खाय खाय मार मार खाय खाय के चक्कर भऽ गेलै हन। मार खाय खाय के तोरा क्षेत्र भऽ गेलै हन। मार खाय के क्षेत्र हमेशा जखन तखन मारत रहै छी ना। रह घर में तू, हम नहि अबौ कहै छी। निकल ना यहाँ से। जाइ निकल छौ ले मैं घर। निकल ले जो ने। टुनकी वाला के घर आब हम कहियो नहि एबै। जखन आबै छै तखन हमरा मारते रहै छै। एहिसँ नीक छै हम अपन माय के घर चलि जाइ छियै। एकरा ने मारि कऽ हमरा कोनो सुख नहि होय वाला छै। उफ, बड़ बड़ भूल भऽ गेलै। औरत जात पर हाथ नहीं उठबैके चाही हमरा। ई साला गुस्सा हमरा बहुत भऽ जाय। गुस्सा केना ई हाथ के फोड़ि फाड़ि दू हम। बेचारे के बेकार मारि बैठली। ओहो तऽ सच्चे बात कहै छलै जे काम धंधा नहि करै छी तऽ की करियै? हमहूँ की करियै भगवान? हमहूँ तऽ कामे खोजै लए जाइ छियै। किन्तु घरके औरत समझे तब ने जे बाहर केना दू पैसा कमाइ है लोग। हम तऽ जाइ छलियै कामे करै लए, आब कहाँ जेबै? 50 सए रुपैआमे काम जेबै करै लए हम भरि दिन? अच्छा, जे भऽ गेलै से तऽ भऽ गेलै नहि। कनि अभी नहि रहल नहि जेतै, जाइ छी बुला के आनै छी हम। जाइ छी हम घरे, आबि गेलियै। माय के कहबै बाबू। ये ललमुनिया छी, की भेलो दाइ? की भेलो? की भेलो? बाबू, तोर जमा हमरा ए, मार देखियौ। मार के भगा देलक। देखियौ की हाल केलकै दाइ के। देखियौ, देखियौ की हाल केलकै। बताओ तऽ ई सब होय एहनो? चुप रह तऽ गे। गे मेहमान तोरा की कहलखुन गे? फेर झगड़ा केलकै? हाँ। हाँ, फेर झगड़ा केलकै। दुनिया के मरल के अंगना में हमरा ओंगरा ओंगरा। बताओ तऽ ई चालि छी छै मेहमान के? कहू, कहै छलखिन कि जे एगो गाड़ी नहि दै छै तें के लेल एते झगड़ा झांटी करै छै। आ हमेशा तब हुनका जे छै से देखियौ तऽ कर्जा बियाम कऽ के किस्ती पर हुनका गाड़ी एगो कसा के देलियन, आ तैयो हमरा बेटी के चारि चोरी के मारि मारतै। अहाँ सही बुझियौ, मजाल मेहमान अहाँ माँ के। बुझियौ। हाँ? बुझै छी ने? सब दिन जाए काम खोजला, कहियो काम मिले नहीं। हमरा कहे तू माय बाप से पैसा आन के दे हमरा खाना खर्ची करे लेल। हम गे केते दाइ। तोरा से मांग मांग के हाँ? दियौ? हम अहाँके पाइ सब बेसी तऽ हुनका हम दऽ देलियै। आँय, आब कथी हुनका हम बेर बेर शुरुए दियै? में हम कहत रहौं ने कि ओहि घर में बियाह नहीं करब बेटी के, तऽ अहाँ करू करू, बढ़िया लड़का है। अहीं के बात पर सब कुछ भेलै हन। यौ, कोनो बैगन छलै जे लोक देखै छै? हम तऽ देखलियै जे ओहन कोठा वाला घर आ जुल्फी वाला बर, कोनो चीज में कमी छै कि हम देखलियै अंदर में किछु कम बढ़िया छै? आब देखै छियै ने, कोठा वाला बा जुल्फी वाला बर, देखै छियै ने? ई आब दशा एगो कऽ देलक करबै बेटी तऽ के। हम अरे दाय, तऽ तोरा तऽ कहलियो बेटी बैठ, कहलियो जे एगो बात बर्दाश्ते कऽ के रहिहे दाय। ससुरारि बड़ कठिन से बसै छै। एक परतार सुख होइ छै, एक परतार दुख होइ छै। दुख आर सुख दुनू भाय छै। हैं? हम कते दिन बर्दाश्त कऽ के रहियै? हमेशा बर्दाश्त करियै की? बर्दाश्त से फाजिल होते तऽ आदमी एकटा की बात करतै? इहो छै, अहूँ के बेटी बुझे वाला नहीं है। इहो दूटा बात कहि देत होते। हाँ, कथी बात चल कहबै? मुँह छट्टू है घर से समझे, शुरू में तऽ तू ने समझलिए ने। बेटी वाली छियै ने, बेटी के समझायल जाइ छै, एना समझाइयो पक्ष नहि लै छै। समझाइयो। आब तो दाय, हाँ। तू जरा पैर उठेलही आ चलि एलही, आ लोक जे सुनतौ तऽ बाप भाई के जे छै से पगड़िए ने नीचा हेतै के ऊँचा फोन नहि कऽ हेतै। दिते, मोटरसाइकिल से आनि लितियै से घर जाके। रहितौ रहे तऽ तू फोन कऽ देती रहे, एते बात तऽ छै। ओते बाप रहे के हम भेटिए रहे। ओते हमरा मारे छलै अंगना में हम रुकते रहे, हम किछो होते अब हम नहि जेबै ओहि घर। की कहतौ तोरा? कोनो काटि दितौ गर्दन? फोन करिते मारे छलै, मारे तुरंत छलै। अइतियौ आ ओतो तोहर बैठ सासु नहि जैतियै। कुछ कहलखिन? नहि छलखिन केओ नहि अंगना में। तेरा फोन कर छी, टाटी वाला आबते होते आब। अबिते हेतै। आबते होते। ठीक छै, आबऽ दही। आइ तऽ नीक से जे छै से हम सबक सिखबै छी। ई मजाल जे हमरा बेटी के मारलक हन। आबे देखियौ दियौ, यौ। आबिते हेतै ने। आँय? एकरा आइ बता दै छियै। मम्मी, रत्ती जे छै से मेहमान के ज्ञान नहि छै जे एना के जे छै लड़ाई झगड़ा करते एना कोनो करते। बाप के जन्मल है से रहते ओकरा ओकर ध्यान। पापा, देखियौ जे आँय। खुशी रहू। गोर लागि मम्मी। किया हमरा अहाँ गोर लगै छी? हमरा बेटी के तऽ मारि के पिट्ठी के फाड़ि देलहुँ हन, आ तब अयलहुँ हन अहाँ गोर लगै लए। लाज शरम नहि करती होइया? पहिले स्थिर से समझैयौ ने मम्मी, मेहमान के। बात बुझल करियो। देखियो, हमहूँ जाइ छी कामे करे ला, बुझियो। अब नहीं मिले है काम तब मुंह पर मुंह लगा ले। हम तो खाने मांगलिए, आप कहै छै ढीर भेलै। ई बोले के तरीका है पापा? एनाहिते मेहमान बोलैत रहै। सुनथिन, अगर हमरा बेटी के घर में नहीं देने हथिन राशन पानी आनि कऽ, तऽ कतऽ से हिनका देतनि कऽ कऽ खाय लए? नहि, ठीक है, सब तऽ कहैया। कहते कि माय बाबू से मांग मांग के आने लेल। बुझियौ तऽ ई कहै छलखिन जे माय एकटा गाड़ी गछने छथिन तऽ दऽ देथिन, तब हिनका बेटी के हम कहियो नहि गारि बात देबै, नहि लड़ाई झगड़ा करबै। आब तऽ हिनका गाड़ियो देलियनि, आब तबहु जे छै से हमरा बेटी के चारि चोरी के मारि मारथिन, ई नीक काम होइ छनि? एम्हर आँखि में आँखि मिला के बात करू। पप्पा, हमर बात बुझियौ कि हमहूँ जाइ छियै बाहर काम करे ला, नहीं मिले काम तऽ हम की करिए? हम बुझै छियै अहाँके आँय? बात। हम तऽ खाली कहलियै जे खन खाना यौ, खन खाना दियौ। देखियौ तऽ पीठी उधारि देने छियै मारि के सब। अच्छा सब सुनू मारने छियै। मेहमान, अखन दू गोटा छियै, शेर सकत दू बेकत, तब अहाँ दुनू गोटा के नहि भरपाई भऽ रहल यऽ। तऽ- अगर 102 हेबै, 204 हेबै, तब केना के जे छै से भरपेबै? तऽ आरो ने पेट भरत अहाँके। अच्छा मम्मी, जे गलती भऽ गेल से माफी मांगे छी। कनि क्रोध में भऽ जाइ छै पप्पा, बुझते छी अहूँ, मर्द के क्रोध कनि कंट्रोल करना मुश्किल भऽ जाइ लेकिन छै। अहूँ एते जल्दी हाथ नहि उठैयौ। आइ काल्हि महिला के अथी छै शासन, बुझै छियै कि नहि? नहि, से नहि उठेबै। है फगुनिया, गलती भऽ गेलै, चल। ओकरा हम नहि किछु नहि कहियौ। जेबै आब कतौ, हम एते रहबै। एना केना होतै पप्पा? अहाँ समझैयौ। दाइ। अच्छा, स्थिर रहू ने। बेटी के नैहरा 4 दिन के लेल होइ छै और बेटी के स्वर्गे वास के ससुरे वास होइ छै। दाय कहै छै जे नैहरा से बेटी के डोली उठै छै और ससुरारि से अर्थी उठै छै। ताहिके लऽ कऽ बाबू एते नहि गोसाबऽ। एनाही लड़ाइ झगड़ा तऽ संसारे भऽ एलै हँ, ताहि दुआरे बर्दाश्त कर आ जा। जा फेर बेटा, जा। एनाही छै मेहमान। पहिले कहि दिअ, हमरा मारतो नहि आब। मेहमान, हम देखियौ खुद न- शर्मिंदा सुनि लियौ। छी। ई नहि कानथिन, ई की लए कानै छथिन? हम खुद शर्मिंदा छी मम्मी, हम की कहू, प्रीत चलि जाए तभी मारै लेकिन छी। आब जे छै से ज्यादा हिनका पीत चढ़तनि, गोस्सा चढ़तनि, तऽ एक गिलास पानी पी लेथिन, सबटा शान्त भऽ जेतै। दाय जो बेटी जो। पित्तो चढ़ि जाय तऽ मारपीट नहि करियौ। दाय, एना नहि गोस्सा पित्ता करिहे, एना नहि पैर उठा कऽ चलिहे। मेहमान, हिनको कहै छियनि जे कनिक छोट छोट बात के लेल आ एना जे करथिन तऽ लोक टोला मोहल्ला नीक कहतनि? सर कुटुम्ब सबटा घिनैतनि। ठीक छै मम्मी, ई चीज हम दोबारा मौका नहीं देब अहाँके, अहाँ सबके बोले के लिए। चलै छी हम अभी, बुझलियै? जाथिन। जा नीके दाय, रहथिन। जाओ, नीके से रहब, जाओ। जा, नीके। कखन तो पैर उठा के नहि भाई के आब अहाँ फोन करब। ठीक छै। दाय, मेहमान, कोनो गलती नहि करब। बाप के नाम है 5 गांव में चलि रहल छै, पूरा एरिया में कहै छै फल्ला जी छियै, आ तकर बताउ। बेटी ई किरदानी करबी तऽ लोक की कहतै? बड़ा बड़ा पंचायती में जाइ छौ, सबके फैसला करै छौ तोहर बाबू, आ तूहे नामी तऽ कहतै फल्ला केहन छी, अपन बेटी के ससुराल में बासे नहि छै, दोसर घर के पंचायती करे लेलियै हँ। आ मेहमान, अहूँ सुधरि जाओ। जाओ। आइ दिन से एहन गलती नहि करब। जाओ, आगे तक दौड़ियौ, जाओ आगे तक दौड़ियौ। ना।